लबरी तोहर प्यार में लबड़ा भए गेलियो हम। लबरी तोहर प्यार में लबड़ा भए गेलियो हम। आ जहिया से छोड़ि के चलि गेल चितकबरा भए गेलियो हम। खैर नहि कोनो बात, की कहू भाई साहब, अहाँ सबके एगो विनती करै छी। हमरो छलै एगो गर्लफ्रेंड, बुझलियै ने? तऽ गर्लफ्रेंड छलै ओ तऽ बातके बात छै। तऽ पहिले अगुलका कहानी सुनू। हमर इच्छा छलै हम शिकारी बनी। हमरे टा इच्छा नहि, हमर पूरे फैमिलीके इच्छा छलै हम शिकारी बनू। हमर बाप शिकारी, हमर दादा शिकारी, हमर पूरे फैमिली शिकारी। आ जहिया से ओहि छौड़ीके चक्करमे पड़ि गेलियै, देखै छियै भिखारी बनि गेल छी। तऽ खैर नहि कोनो बात, भिखारी छी तऽ अपने घरमे खाइ छी, ककरो तऽ उआरि दुआरि नहि जाइ छियै मांगै लए। तऽ खैर छोड़ू, अपने घरमे खाइ छी हम। तऽ की कहू भाय साहब, ओ छौड़ी 2-4 दिना प्यार केलकै आ पाँचम दिना जे भागलै तऽ घुरि के नहि आयल छै। तऽ सएह छौड़ी कतऽ छै, की करै छै, भेटतै बंदूक ठुसि देबै हम सारके। कतऽ छै, की करै छै, अतो पतो नहि छै। देखलियै भाई सब, अहाँ सब देखलियै हैं? तऽ हम भिखारी बनि गेल छी, नहि कोनो मतलब, लेकिन ओ छौड़ी सब गैर कमर लचका लचका के हिलाबै छै से बदनी। अरे बाप रे बाप। नमस्ते। नमस्ते नमस्ते नमस्ते। आगे आगे हम तऽ कहै छलियै तू बिसरि गेली, लेकिन तू अखन तक नहि बिसरल छी। हमरा बड़े खुशी लागलै गे। गे तोहर बारेमे हम तऽ लोक सबके नीके नीके बात कहैत रहै छी, हमर गर्लफ्रेंड होना चाहिए, हमर गर्लफ्रेंड बड़ी नीमन छै, बड़ी नीक बड़ा बात छै। हमरा तू आइ समझ गेली। खेसारी कुटाबे आइल बानी, तोहके बोलाबी तो आइबह का? नहि गे, हमरा छुट्टी नहि छौ, नहि आबि हेतौ। कथी ले था छौ कि हमहूँ गहूम चोराबै लए गेल छियै तऽ ओरा खाइ लए पड़तै ने, तऽ हमहूँ कोनो कामे काजमे नहि फिरल छियै। हमरा छुट्टिए नहि छौ, नहि अयबो हम। अकेले से नइखे होइत बा, तोहके बोलाबी त मदद कर देबह का? ए, केहन बात कहै छी ने, मदद कर देबह का? गे तोरा कोन मदद नहि करि देने छौ अखन तक से कही तऽ हमरा? आँय, तू जे पानिमे नहाइ छली, कहली पीठी मोलि दे, तऽ पीठियो मोलि देलियौ। आँय, भैंसके लए गेली नहाबै लए, तऽ कहली भैंसके मोजना लए कऽ माजि दे, माजि देलियौ। तोहर हरेक काम करि देलियौ। ई नहि हम ओ मतलब ओहो करि देलियौ। तऽ एतेक काम करि देलियौ, तू कहै छी मदद करि देबह क्या? लेकिन हम नहि अयबो। जो तू एहन बात कहै छी मदद करि देबह का, तऽ हम ओहिमे नहि जेबो। जो बात जो। सुन तनी। रह रह, ओने से आबै छौ तोहर नानी। कह न, की कहै छै? एगो बात कही, खिसियाम ना नु? कथी ले खिसियाबै से गई? अपन गर्लफ्रेंड के बात सुन के कहूँ खिसियातै? ओ तऽ तू फ्री से जे कभी से कहि न सकै। फ्री से कह न, फ्री से। मुझे शादी करनी थी तुमसे। अगे, हमरो शादी करे के चले तोरा से। रह, आबै छौ, रह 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 रह। बहन की लग बक, नहीं करबो बियाह शादी हम। जो ये दरबर देने के लिए बाप से पूछल, बाप ये ना मारो मारला को गतर गतर की अतर तोड़ देलको हमरा। या हम नहीं करबो तोरा से बियाह, जो। मैंने ये फैसला कर लिया है कि मैं यहाँ से कूद कर अपनी जान दे दूंगी। हाँ, तो मर जो, मतलब नहीं जे तू मरियो जेबा तऽ हमरा नहीं कोनो गम छै गे। तोहर जकाँ हजार टा भेट जेतै हमरा, मर जेबी तऽ ओहिसँ कोन लेना देना हमरा, मर जो। मैंने चिट्ठी भी लिख दी है कि मैं अपनी मौत की जिम्मेदार खुद हूँ। राजा, मैं तुम्हारे बिना जी नहीं सकती, मर तो सकती हूँ। ओतबे ऊपर से कूदबी तऽ मर जेबी। देख, हम एतऽ सार के 5 फीट नीचा छियै, कूद के हम जान दए देबै हम। आहो लगा है, लगा, बचा गए, गैर कार से लग लगे बड़ा, बचा गए गो बाबू गो, बड़ा जुलूम भए गेलै गे। बाप रे बाप, तब कहै छै कनियो ऊपर से खसै छै तऽ बड़ा दर्द होइ छै। की हे गे, बचा ना गे, की करबै गे? गो बाबू, एहन ठाम लगलै जे सार 4 दिना झरो फिरल जेतै कि नहि फिरल जेतै? हौ बा, जरा पास देख के चले आइए। गे आबै तऽ आबि जेबो, लेकिन जमाना दुनिया की कहतौ गे? जमाने की बातों पे मत जाइए। गे, कन्या वाली बात सुन के कुछ दर्द नरम भेलै हमरा, बुझली ने? तहिए से मन करै छै हमरा की देखा हो लोग सब हो, ई ढंगा उठा लिए आ धाई से ना मार लिए। उ देखा तो उ छत में छै आ हम तऽ फुलवारी में छियै, तऽ छौड़ी करम करै छै। इहो कहूँ भऽ सकै छै। उठाइए ना, उठाइए ना। हेलो, अब कौन कथी कहै छी तू? I love you. डेरालू लजालू काहे सारा मालूम मोहब्बत करेलू। गे, हमरा से तू प्यार कथी लए करै छी गे? हम तऽ पातर चितर देखै मे छियै बड़ा, हम हरामियो छियै। गाम घर मे हरामियो कहैत रहै छै हमरा कि हमरा मन नहि पड़ै छै ई सब कि हम पातर छियै ने, तऽ हमरा वही से प्यार करै ककरो से मन नहि करै छै की। हो गे हो, हमरो एकटा छौड़ी एहन करऽ छलै कि तोहर में बड़ा रस मिलै छै की। तऽ खैर की छै, हमरा भीतर नहि छै, ओते था नहि छै, लेकिन रस बढ़िए मिलै छै। बोतल खसबा पिया, कोरी फुटबा पिया, सरई के गले डार के हड्डी पिया, रे कुत्ता पिया, रे बानर पिया।